नमस्कार, प्रणाम, जय हिंद। आओ आइ जे छै से कर्नल साहबके जे छै से जनउमे आयल छलथि और एतऽ जे छै से मॉर्निंग वॉकमे निकलै छलथि। आम बहुत देखलखिन हमरा गाममे, तऽ ओतऽसँ ऑर्डर केलखिन कि हमरा जे छै से मालदह चाही, ओहो अहाँके गाँवके स्वादिष्ट। तऽ हमसब निकलि गेलहुँ मालदहके लेल। और बचपनसँ हिनका जे महिलाके देखै छियनि, राँटी वालीके नामसँ फेमस छथि। और हमसब बचपनसँ देखै छी ई आबै छथिन सब्जी लऽ कऽ हमरा टोलमे, हमरा घर, सब जगह। और एक बहुत नीक इंसान एगो बचपन से देखैत एलियनि। तऽ ई जे छै से गनौली पर मे एगो कॉलम छै, ओकरा ई जे छै से 2 लाख में टेंडर लेलखिन और नेचुरल तुरंत तोड़ के दऽ रहल छथिन। और दवा दियो थोड़ा पूरी दियो दियो दियो। ई सबटा सफेद अथी मालदह गाछ है। अच्छा, ओहि साइड कलकतिया, ई सब सबटा। नमस्कार, प्रणाम, मिथिला मातृभाषा मैथिली माँ सबके दिल से स्वागत यऽ। और आइ जे छै से कर्नल साहब जीजू आयल छलथि जनउमे और एहि गाँवके जे छै से एहि बेर आम देख कऽ, ओना आम तऽ सबके नीक लगै छै, तऽ ओ डायरेक्ट एतऽसँ हुनका लेल भेज रहल छी मालदह। और तऽ आओ आइ जे छै मालदहके जे छै बगीचामे एलहुँ हँ और मालदह आम जे छै से लालाजी चुनि रहल छथि कर्नल साहबके लेल और पैकिंग कऽ कऽ अमृतसर भेजनाइ छै। ई पुराना उल्टा हाथ नहीं हेतै जोखल यौ, बकने जकाँ गप करै छी। हम सब घटी बेचे वाली छी, देखियौ तऽ। हाँ, पुराना बिजनेसमैन छथिन। अच्छा, ई क्या आम जाउ ने जे 4 किलो के बेचे वाला सब छै आम। काल्हि खुनी 4 किलो दै छै। ई देबै देबै 4 किलो के, या ई बीच बीच के देबै 4 किलो के। अच्छा, ई देबै 4 किलो के। अहाँ बहुत पुराना बिजनेसमैन छियै, हैं? सएह ने कहै छै, एतबे टा से आबि कऽ जे छै से। लालाजी जे छै से देख लियौ, एको गो हुनका लगमे नहि जाय कोनो गलत आम। हाँ हाँ, चलू ठीक छै, मस्त। यदि और हमरा जरूरत पड़त तऽ हम एतै आबि जायब, सएह ने बूढ़ी? चल बूढ़ी, एगो चीज बताओ, और यदि मार्केट में एखन आयब लै लए, कै रुपये देबै? हकीकत बताओ। 100 के 3 किलो। 100 के 3 किलो। ओइसे 2 दिन के बाद रेटो किलो के मिले। अखनियो हमरा कोई पार्टी चलि लेतै आ ओइसे बेसी लेतै तऽ ओइसे बेसी। चलो, 100 के लिए 3 किलो, सएह ने? जते आम लेबाक के लॉस के छै तऽ आबि कऽ। नहि सुनियौ ने बौआ, पार्टियो के ई काँच सामान भेलै, एकर रेट आ सब्जी के रेट एक दिन का रेट नहीं रहै छै। कर्नल साहब के कंप्लेन नहीं अबाक चाहिए, कहि देते ओतऽ से फोन करथिन कि हाँ जतऽ से लहुँ जबरदस्त। जरूरत पड़त तऽ आओ हिनका लग लिअ। मतलब बुढ़ी पूरा कॉलम 2 लाख में लेलियै। हाँ, बाप रे बाप। छै ने एहि बेर ई तऽ नहि ने छै, लॉस नहि ने हेतै? लॉस नहि हेतै। 2 लाख के पूरा कॉलम छै, सबटा मालदह और कलकतिया। नहि लॉस हैत एहि बेर अहाँके। आम हमरा बेहतरीन लागल, जल्दी निकलि जायत अहाँके। और जीजू के दोनों सिपाही आबि गेलथि और हिनका पहिले खातिरदारी हेतनि। अतिथि देवो भव, मिथिलांचल में एलखिन हँ और खुद मिथिलांचले के छथिन, सीतामढ़ी के। और एहिमे से एगो जे छथिन से शायद काल्हि जीजू के यूनिट में छथिन ई लड़का, और ई जे छै से काल्हि जेतथि। इएह कैरेट छै, कैरेट बाइक पर नहि हेतै लऽ गेल, लेकिन। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। कर्नल साहब के सिपाही सब आबि गेलथि हँ मैंगो ले लेल। और सच कहै छै लोक कि सोल्जर के जे रिस्पेक्ट और सोल्जर के जे एगो डिसिप्लिन होइ छै से हम देखलियै। और हिन्दुस्तानके सोल्जर छथिन से हमर सबके जान छथिन। तऽ हुनको से मुलाकात करब। एखन जे छै से कैरेटमे दऽ रहल छलियनि, लेकिन ओ सब सीतामढ़ी से एलखिन हँ, तऽ कैरेटमे सीतामढ़ी तक नहि जा सकैए बाइक पर मे, तऽ एगो सुतरीवला बोरी ओहिमे भरब आ फेर जे छै हुनका कहलथि जे सीतामढ़ी से जे छै से फेर हम अपन कार्टनमे पैक कऽ कऽ सरके काल्हि भेजबै। और 2 गो सिपाही एलथि हँ और हुनकर जे छै से मैच्योरिटी, हुनकर जे छै से डिसिप्लिन देख कऽ दिल गदगद भऽ गेल। जय हिंद। बहुत दूर से आयल छलथि तऽ 100 किलोमीटर हिनका जेनाइयो छलै। तऽ बस जय हिंद, जय भारत। हर एक सोल्जर को दिल से सैल्यूट। आगाँ बनल रहू वीडियो।